आर तोरी के अंगनामे कोइ नहि छै। कतऽ गेलै हन? नहि वएह छै, नहि वएह छै। तोरी के ई कतऽ चलि गेलै बिना पूछनहिए? आर तोरी कतऽ गेल छला? मंदिर गेल छलियै। आइ सावन के पहिला सोमवारी छलै हँ तऽ मंदिर गेल छलियै। मंदिर गेल छला? जते मुँह नहि नीक छौ तते पुजगरिये बनै छँ। कला के से आइ छी अहाँ यौ? हमरा चाहे ने भोला बाबा के गेली जल ढार दियै। बना दै छी, रुकू चाय। बना दै छी, रुकू चाय। ई नहि छै जे कनिया बोरिया जकाँ लक्षणे नहि जे भोरे भोरे चाय पीते लोक। सुति कऽ उठलै हन, मन्दिर गेल छलै। आर ओतऽ जल्दी सन बना कऽ दे हमरा, जे तामस उठतै तऽ हम देह पुच्छी कऽ तोड़ि देबै। चाय तऽ दऽ देलियै, आब हाली हाली खाना बना लै छियै, फेर दीदी जेतै खेत। तेल कनि है जहाँ, तेल तेल तऽ खतम भऽ गेलै। कहै छी कनि दीदीके आनि देला। दीदी, ये दीदी, दीदी। आइ की कहै छी? दीदी, तेल तऽ छेबे नहि छै, तरकारी केना बनबै हम? अबे कनि आनि तेल दियौ तू ना। पियै छी आ की करै छी गे? आँय गै बाबू, गै बाबू, चारो दिन ने तेल के जा दै छै। हम केना के जोड़बै? कतऽ से की करबै गे? आँय, कतऽ से की करबै हम? कते तेल खाइ छै? एते तेल मे तऽ हम 5 दिना खा अथी खेनाइ बनेबै हम। पिया छै तेल के, ले एतबे मे बना जो। मुँह मे लड्डू छलौ की दिन सँ साँझ कखन फुराइ छौ तोरा? मुँह के अथी करै छै, वएह मे बना। तऽ एतबे तेल मे तऽ लोक की ने करै छै, आ बड़ी नीक सँ सब्जी बना लै छै। एकरा पता नहि की भए गेल छै, हेते के तेल ढारि कऽ खेतै। हम कमबै लए सकबे नहि करै छै, बादमे रहैत रहैत हम मरि जाइ छी। ओतबे बना जो। एक रत्ती तेल लाबै ला कहलियै तऽ कते सुना देलकै हमरा। ए कनिया छी, कथी छी? दुश्मन छी हमर? ए भरि दिना लोक थाकल थैया रहते, सुतै छै तऽ एलहन घंटी बजबै लए। तोरा देखाइ नहि छौ जे सुतै छी हम से? आँय, भोरे भोरे लगलो हम घंटी घंटकाबै लए। भरि दिन आदमी थाकल दैया रहतै, सुतै नहि। रो बंद करना, बंद करना। देखियौ, सुनै छलै पूजा करतू। दुश्मन छियै हमरा, सुतो नहि देखऽ चाहै छै। बाप रे बाप, कते लेट भए गेलै, 9 बाजि गेलै। मम्मी की करै छै तऽ नहि करै छै? जाइ छी देखबै हम यौ बाहर, कखनी जेबै हम, रौद भए जेतै। जाइ छियै। आइ कते देर कनि थाकल रहै छियै ने तऽ सुते जाइ छै। घर लगा हमरा खेत जाय पड़तै, कखनी जेबै हम? हे महादेव, हमरा से कोन गलती भेल रहे जे सजा हमरा दै छियै? घरो वाला आलोचना करै है और दियादनियो करै है। हे महादेव, हम तऽ सब दिन अहीँके पुजलहुँ, हमरा रक्षा करू। हे महादेव, कनिटा से हम अहीँके पूजा करै छी, हमर कनि रक्षा करू। गै, हम सब तोरा खून करै छियौ की जे भोला बाबा के कहै छी? आँय? नहीं दीदी, हम अहाँ खून केला करबै? हम तऽ आशीर्वाद मांगै छी। दिन राति पूजा में लगल रहै छै, सारा फैत रहै छै हमरा आर के। नहीं दीदी, आशीर्वाद मांगै छी भोलेनाथ से। आशीर्वाद मानै छै? जा, हम बाध नहि जेबै की? गै, आशीर्वाद बाद में लऽ लियौ। जो जलखै बना कऽ, हम बाध जेबै नहि, रौद भए जेतै। तोरा कथी छौ? घर में रहै छी, थमकल। जाइ छी दीदी, हल्ला नहि करू, तुरन्ते बना दै छी। हल्ला नहि करते? मौगी के देखियौ, मुहे लगल टप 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 उठैत रहै छै। जल्दी बना, हमरा खेत जाय के यऽ। आइ नूनो खत्म भऽ गेलै। ये दीदी, सुनै छ? अनिया बता। हमे कथी कहै छी गे? दीदी, नून खत्म भऽ गेलै। गौ बाबू सब, गौ बाबू सब, एकरा कहियो नून खत्म होइ छै, कहियो तेल खत्म होइ छै। हम की करबौ? कत्ता से जोड़ के तोरा देबौ? आँय, हमरा बुते नहि हेतौ जोड़ब चित्त, बुझली? की करै छै? नून तेल पियै छै कि खाइ छै, की पता। जहिया से ई हमरा घर में एलौ तहिया हमर घर बिलटले जाइ छै, आगू मत जाइ छै, पीछे भेल जाइ छै। हमरा बापक दिन रहतियौ जे हम एते जोड़ के तोरा खियबौ। बुझली की करै छै एते सामान सब दै छै घरमे भरि कऽ ई बिला दै छै की करै छै थाह नहि छै करना केना छै एते हमरा नहि हेतौ जोड़ल कीतल जो घरवला कमबै छौ जा से अथी करै छी फुरबै छी जल्दी करबै हम जहाँ छौ सेहा ने कर जो तऽ जाइ छी तऽ हम जते नून रहबै तऽ ततने ने देबै। जाइ छी हम बना बनू कऽ चलि जाइ छी, हम की करबै एहिमे? तते गर्मी छै जे बैसै छियै तऽ घाम छूटऽ लगै छै। खाय लए जल्दी दिअ ने, सुतैयो लए जेबै कि नहि जेबै? हम 8-8 बजे जाइ छियै खाय लए। खाओ। खाओ। तरकारी में नून कहाँ छौ? खाली कमा कमा के दियौ कोठी भर आ खाय लए कहियो नीक से बनै नहि छै घर में। की भेलै? किया चिल्लाइ छियै? खाली पाइये कमा कमा के दियौ जेना तेना, खाय लए कहियो नीक बनैया घर में? खेना हम बनेलहुँ कि कनिये बनेलक हम? आ तैयो सुनलकै जे नून लऽ कऽ औतै से। एते दिन भऽ गेल, कनिया के तीमन तरकारी बनबै के लुरि या? दीदी, नून। जो पूछो करे। खाना बनि गेलै, जाइ छी कनि ठंडा में बैठे ला, बहुत गर्मी लगै। बाबा, मम्मी कतऽ गेलै? कतऽ खाए ने देखै छियै। तरकारी बनेलहुँ छै गौ बाबू, एतबे तरकारी से की होय वाला छै? एतबे तरकारी के के खेतै? अपना घर वाला के परोसि देतै आ हम जोरू छी तू हम रहि जेबै भूखले। आ कोइ खाओ आ नहि खाओ, हमरा चोरा के रखऽ दे। चोरा के जे छै राखि लेबै, रातिमे खेबै। आ मौगी तऽ अपना घर वाला के सेठी परोसि दैत रहै छै। कहियो ने नीकसँ सब्जी होइए खायल भरि मन। आइ भरि मन खायल रातिमे चोरा कऽ अकेले अपना घरमे। जाइ छै राखि लेबै अपना घरमे चोरा कऽ। जोड़ै छी तऽ हम छियै खाइ लए एक थारी के एक ई सब दुनू प्राणी। जाइ छै अपना घरमे चोरा कऽ राखि लेबै। आइ तरकारी बड़ नीक बनल छै। काल्हि तऽ सोमवारी पाबनि छै। हमर जाइ छियै कनि सवारी खाना खिला देबै सबके तऽ अपनो खा लेबै। सबेरे सुति रहबै ने, सबेरे मंदिर जेबै हम। काल्हि तऽ सावन के सोम छै, काल्हि तऽ हम सहबै। जाइ छियै कनि। ये माय, अभी तऽ सब्जी भरल छलै कढ़ाई में, कहाँ चलि गेलै सबटा सब्जी? एकरा सबके हम की देबै? अभी पुछबै तऽ हमरे पर बसतै कि सब्जी की देबै। दऽ दै छियै कनि कनि। कहै छलियै कि भरि पेट खायब, काल्हि सहब, आ सब्जिए नहि बचल। दऽ आबै छियै। तरकारी तऽ छेबे नहि छै, नून लऽ लै छियै। खा लै छी, फेर काल्हि सहब। मत है ना। ए ए की? चलि जेबै अखन दिल्ली, कनि झोरा आनि दिअ घरसँ हमरा। हे, दिल्ली की करऽ जाइ छियै? दिल्ली की करऽ जाइ छियै? भैयाके फोन आयल रहै, कहलकै चलि अबै लए, कहलकै काम बढ़िआँ चलै छै, अखन चलि आ। तऽ कनिया के आबऽ दियौ ने, मंदिर गेल यऽ। ओ तऽ तब चलि जा। कनिया आबै या नहि आबै, ओहिसँ हमरा कोनो मतलब नहि यऽ। लऽ कऽ कनि झोरा हमरा दिअ, गाड़ी छुटि जेतै। अयो, हम तऽ कहै छी कनिया से कनि भेंट कर लिअ तब जायब। हमरा ओहि कनिया तनिया से मतलब नहि छै। जाउ अपन अनलियै बियाह, अहाँ सब अपना पसन्दसँ केने छियै ने, रखब अपन। हमरा झोरा आनि कऽ दिअ, हम जायब जल्दी। की करबै हम, हमरा किछु नहि करल। लिअ लिअ, आ नीकसँ जायब। जाउ, हम तऽ कहै छलहुँ कनियाके आबऽ दियौ तब जायब। अरे कनिये कनिये छै, ओ गेलै हन भोरे, कखन ने कखन गेलै। ओकरा खातिर रुकबै तऽ गाड़ी छुटि जेतै। आ हमरा बजरके हन जरूर अर्जेंट। जा, हमरो जाइके खेत छै, हमहूँ जाइ छियै खेतमे। जरूर हमरो। चलू। हे महादेव, सबटा दुख हमरे भाग में लिख देलियै। और कते परीक्षा लेबै अहाँ हमर? सुनै छी हम अहाँ बड़ दयालु छी। बचपन से लऽ कऽ अभी तक अहीं पर भरोसा कयने छी। हमरो कष्ट हरू ये भोलेनाथ, हमरो पर दया करू हे भोलेनाथ, हमरो कष्ट हरियौ। विपत्ति के मारल छी हे महादेव, हमरा घर वाला के कनि सद्बुद्धि दियौ, हमरा पर कृपा करू हे भोलेनाथ। हमरे पति हमर सहारा नहीं छी, दोसर के होते? अहाँ के शरण में आयल छी, हमरो पर दया करू। बाबू गे बाबू, साटी झरना भीज गेलै तऽ मौगी कतऽ गेलै? मंदिर गेल छै एक भोर से आ दुपहर भए गेलै, कखनी गेलै हन, अखन तक नहि एलै। सब चीज भीज गेलै हमर। गौ बाबू, नाश कर के राखि देलकै, बर्बाद कर के राखि देलकै। घर वाला चलि गेलै स्टेशन पर, बाहर गेलै हन। आ कनिया रहै छै मंदिरे मंदिरे बौआइ, तऽ पता नहि कतऽ छै, नहि छै। आबि जेतै तऽ मारि देबै। हमरा आब बर्दाश्त नहि होइवला छै। आइए तऽ झोटा पकड़ि कऽ कोटा निकालि देबै ओकरा हम। आइए लाइ मगे मगे, की करै छै मंदिरमे? की करै छली रे? तू तऽ सब चीज भीज गेलै। कतऽ गेल रे? कतऽ गेल? निकल हमरा घरसँ, निकल, निकल, आइ निकल हमरा घरसँ, जल्दी निकल, जल्दी निकल, निकल हमरा घरसँ। की की करै छियै अहाँ? कतऽ करै छियै? कतऽ गेल? सब चीज भिजा देलक हन। चलू चलू, घर चलू। घर चलू नहि, हम जेबै घर। हम नहि रखबै एकरा, नहि रखबै, निकालू घरसँ। हम तऽ एकरा दुख देबे करै छलियै आ हम निकललियै आ ऊपरसँ अहाँ शुरू भऽ गेलियै दुख देनाइ। हम छोड़लियै हन आ कि अहाँ घरेसँ भगबऽ लगलियै हन? हम तऽ ओ रस्तामे चलि जाइ छलियै दिल्ली। हमरा तऽ ओ एगो बाबाजी मिललै, संत आदमी, जे कहलकै, रे मूर्ख, हम तोरा खूब चिन्है छियौ। जे आदमीके घरमे कनिया कनै छै, ओ आदमी जिन्दगीमे कहियो खुश रहि सकै छै? तू कनियाके कानैत छोड़ि देलही हन आ जाइ छी परदेश? हैं, जो पहिले घर जाके अपना कनियाके खुश कर, तब जिन्दगीमे खुश रहम। हमरा तऽ बुझाइए जे स्वयं बाबा भोला छलै हन जे हमरा आबिके ज्ञान देलक। हम अहाँके बड़ सतेलहुँ हँ, आब नहि हम सतायब। एते जे कनिया दुलारू यऽ तऽ तरहत्थी पर रखने रहै छियै, हमरा तऽ नहि सम्हरत। नहि सम्हरत तऽ ठीके छै, हमसब अलगे भऽ कऽ रहबै आओर की। रहू, तरहत्थी पर रखू, हमरा होइत नहि हैत ओकरा रखल। कखनो नहि हमरा घरमे रहैया। चल चल। दर्शक बंधु नमस्कार। सावन के पहिल सोमवारक सबके बधाई हुए। ई सावन के पहिल वीडियो छी हमर, अहाँ सबके लेल समर्पित केलहुँ हँ। जँ अहाँ सबके हमर ई पारिवारिक धार्मिक वीडियो नीक लागे तऽ कमेंट करब, लाइक करब और शेयर जरूर करब। भोला बाबा सबके कष्ट हरै छै, भोला बाबा पर विश्वास जरूर राखब। धन्यवाद। हमरा वीडियो के लाइक करब, कमेंट करब और शेयर से कऽ देबै। जँ हमरा ए बी डी मैथिली के सब्सक्राइब नहि केने छी तऽ हमरा चैनल के सब्सक्राइब से कऽ लेबै। धन्यवाद।